सब दिना तू पूरे माथा टिड़ुआ जाइ छ और कुछो सुझा है छ कि नहि? कथी सुझतै? सब कुछ में तऽ दैये देलियै छड़, तऽ आब कथी में बाकी ओहि रहि गेलै? खेत में हम की करबै छड़ दऽ कऽ? भरि मरद ऊँच भेल जाइ छै, बिया खसबै छै, छुच्छे मोथा जनमै छै तरसँ। गाछी छोटे छोटे रोपलियै हँ, खा देबह कि ओहिसँ पहिने हम मरि जेबै? आँय? ठीके छै, तऽ जाइ छी हम एक छीटा छड़ धए देबै। बाप रे, बिना कहला से कोनो कामे नहि करै छै। आ बुढ़िया के ई बड़ी पकै नहि दै छै ठोर पर। कतनो करै छै तिनका कोनो चीज के तऽ एको बेर मनुखे ने कहै छथिन। तू मनुष्य जकाँ काम करै छह? कम से कम छोट छोट गाछी छै, आब हमरा आरके तऽ मरबे करबै। रोपि देलियै तऽ लगाबऽ ने जे काल्हि खिना 2 पैसा हेतऽ, फड़तऽ। ओकरा जड़िमे देबह, कनि खोदियबह, सीजन एलै हँ आम फड़ैके। चारि चारि छिटा के खाइ छथिन, एक रति नहि जे छड़ तोड़ दए। तऽ तोरा तऽ मुँह से कहै छै कोदारि नहि उठै छै, कोदारिो नहि ने चलऽ। कनि जड़ि तामि देबै, डी ए पी पोटास मिला कऽ देबै, कनि चून तून देबै जे फड़तै। तोरा बुते तऽ सेहो नहि होइ छै। ठीक छै, ठीक छै, हम अपने करि लेबै। छोटका गाछी सबमे सबमे जड़िमे कऽ दह। हेतै, जाइ छियै। 3 खेपी 4 खेपी खा कऽ भरि दिना एकदमसँ टीवी देखैत देखैत कोनो कर्म के लोग नहि। कहै छै कि सुतले सुतल एकदम से एकरा टांग हाथ दुखा ओ लगे। की कहै छै, मालदहियो आम आर मे दए दियै सबमे? सब मे जते छोटका छै तते मे सब मे हमरा के नहि दियै हेतै पड़तै। केले देल। गेलियै भोर मे, देखै छियै सबटा मूड़ी तोड़ लेने। ओहिमे एक मे आब ककरो कोइ रोपने छै, ककरो बाप के नमरी मे छै। सब मूड़ी तोड़ि लेने छै, आँय? की करबै तऽ हम? गै, 200 रुपया 300 रुपया एकटा गाछी किनने छलियै। ओ जहिना ओ मूड़ी मचारलकै ने आम गाछी के, तहिना ओकर मूड़ी मचारि देबै आ हम। शीतलहरी मे कोइ देखै छै? पोस तऽ लेने छै माल जाल बकरी आ हाँ। बाप के तऽ छेबे नहि केलै फुलबाड़ी जे एकटा पतो तोड़। चल दसना बाबू, दसना बाबू, दसना के फ्री मे एहिठिना भेटै हम छै। धसना खसा देबै ओकरा जे एते एहिठिना तोड़ै लए। घर से एक बेर नहि कहै छियै बहरै छै हौ, असगरे लहा लोट एहि चौरी ओहि चौरी। जब एतऽ जब तऽ जब एतऽ देखबे करै छियै तऽ जब केकर तू के लए एकटा छै? काम करबह तऽ तू हमरा से खाली बात कर ने। ए, धै, काम की करतै? बेकारे छै। बेकार छै आ ई छै, भरे दिन टीवी मोबाइल पाछू बेना बान्हि देने छै। की कहबो सतिया। मौगी के जब कहलियै बकरी पठरू नहि पोसू, ओते गद्दा गोहर घरमे करै छै आ रहट मारै छै सोझे, हाय हाय पछियाबै छै। कहतै पूस माघ महीनामे जाड़ दुनिया कहै छै, मरतै ने बकरी। एक मुट्ठी घास भूसा नहि लाबै छै, हमरा ठोठिया के पठा दै छै पत्ता लाबै लए। अखनी देखलियै छोड़ा सबके एक बोझ पत्ता लए कऽ गेलै, केकरामे तोड़लकै नहि तोड़लकै। जाइ छियै, कोनो भाँज हमहूँ करबै। देखल जाइ छै सम्पत्तिके। छोड़ा सब नहि तोड़लकै। सहुरो पता देखलियै, आमके देखलियै, बड़ी बड़ी कलेज ग देखी। बाप रे, ठुठमुर कए देने छै ये सहुराके। हेतै एहिमे पता? कतहु नहि छै पता। देखी शिरीषो गाछके बस तोड़ि लोक तऽ झौआ झपट उड़ा कऽ राखि देने। जाइ छियै आमे तोड़ि लेबै, ई दूटा गाछ तऽ खतम कए देने। आमेके एक पाँच तोड़ि लै छियै। ए, ई तऽ फुलबाड़ी ओकर हेतै। देखी कते दिनसँ एलो न रही। गाछ रहै महा महा जुआयल गाछ सब, अखनी तऽ सब कटि गेलै, छोटका गाछ सब रोपना छै। ई तऽ दसनाके खे अथी छियै फुलबाड़ी। पार कहिया लगा लेलकै ई बच्चा आम सब? कते पूँजी लगेल आ भगवान एहि सब लिए बड़ा दूर छै। हे नदी महारानी, ये भाई यही सामने हम सना चलि जेबह से नहि होइ छै। धाने वाला के धान दै छै, कहीं भी करतुक बरबर छै। 2 कट्ठा खेत लए लेबै गरीब आदमी लदी भिदामे तऽ वही पर रहतै जी कीन कऽ खोदैत आ धान घास सब ओतऽ लदीके बान्हि कऽ बना लै छै, गाछ फुलवार लगा दै छै, ओकरा नहि काटै। जाहे मुतनी महारानी एहि सामने सोझे आबिये। बाप रे बाप, सुन कए देना छै गाछके गौ। अजबर मुड़ी ने फाँस लए लै। खर खेलकै भैंस आ मुँह थुरल नहि जाय बकरी पर्रूके। हिम्मत नहि काम करिए, सबटा ठाढ़ि। देखी लोहिया ले दूध पिया गाछ सबटा के बाबरी मुड़िए तोड़ि लेना। नहि छै, हमहूँ तोड़ि लै छी। कतऽ जेबै? बड़का गाछपर पछिया आबै छै, हड़बड़ा कऽ खसि पड़बै तऽ बकरी बकरिए रहि जेतै आ ठाँसि नहि अपना चलि जायत। छियै हैं धा दाइ जे तो चल ने अरे बाप के गाछी लगेला छियै बोल ना मुंह में की भागलो बाप छुपि लेलका ए कनी कनी भाँस से बज न मना केना किया भात बजै से छी बाजू? अरवा हम पहिले चोरी कर छियै तब हमरा के जे भात से बाजै ल राम के बेटी- लात से हम उठा के पी लेन छी राम के बेटी पुतोह छी कनी भाँस से बाज हमरा आर के नहि छै बहुरिया हम घर में भात से नहि बाजै छी पूंजी लागल छै बुझली ना पूंजी लागल छौ तऽ गाछे उखाड़ के लए गेलियो अब कहियो गाछी एबो न करै तोड़ने छियो गेल। एहन एहन बच्चा गाछ सब जे बाबू हल्ला कर जखनी आब के तऽ मारते मारते हलमान बना बाप तू रे तोरा बाप से कहै छै बुझली कि हलमान बना दे तऽ कोनो शब्द नहि आबै छियै से एलिए कथी ल बाप के लगे लगा छी छियै हे बाप तक नहि जो से बात कहि दै छियो तऽ बाप तक नहि जेबो कतऽ जेबो बा मुँह छूटल छै बा बाप बड़ा मुँह छुड़ा जेबो मन खसुआ छाती में छाती रगड़े ला आबै छी हल्ला करै छै। फौती वाला की नहीं भेलै? तन बाजार खाइ छै तू जे हाथ से तोड़ली तू देखी तऽ हे रे, बाजार हे खाइ छै छै तो राम देखै चल छियै ना ए देखी तऽ हे रे देखी तऽ लए गेलो सबटा तोड़ि कऽ ए, के कह तऽ लागलै? की करबै हम रे ई देखलियै हे देखी हमरा रे तो सार को हे रे हे देखी रे ले रो केहन गाछी के तोड़ देलकै देखो देखी तऽ केना के तोड़लकै लाज नहि भेलै ककरा एकरा गाछ ई तू तोड़ली रे वएह तऽ हम तोड़ल तऽ और कोन तोड़ल यऽ और के ले गेलै तोड़ के सौंसे हाँ। गाम के ई टोटल बकरी पोस लेने जिया नहि जुमै छौ रे, तोरा से टका हेतौ तोहर बहुत ली पिनतौ हाँ। तोरा पिनतौ आ हाँ। हमरा की फोरन पड़तै रे कते बकरी छै ई 25 टा बकरी छै ये तै ने। 25 टा ये केटा छौ एकेटा हम्म। हैं? तोरा बाप के हम कुछ धर नहि छियौ ए तोरो के तऽ कानान केना बाप पर कथी ले जाइ छी गो नहीं नहीं बाप बाप नहीं तो हम ही तो तोरा लियो हम बाबू एकटा बात रोपै में कही की भी पड़ल छै बुझै छी एक लोटा पाइनो डालि कऽ दै छी एना सुनत ना कहलिए कि जब बाप पर नहीं जाय लुकै छै तो बाप के जब इज्जत छलो त कथी लेली लोक के गाछी में अरे बाप रे बाप रे जय इज्जत भगवान नहि छै तऽ एहन बेजतियो बाप नहि छै हमर बेजतिये छी की से हम कहि दै बसुआ छियौ नहि तऽ लकवा वाला नहि तऽ बोलो सब हेलो, बात बाप, तऽ चल अब घरो पर एक एकटा सीमी दै छै काका तऽ कोन लाज तू तो छै तोहर कोनो दशा नहि राखल राख- कोन दशा राखबो कथी राखबो दशा से? तोरा ए कहै छै कि मानलियै एकटा ठहरे तोड़ लेलियै की भए गेलै हँ? माने गाय में आगे में 300 रुपया लाभने छी एकटा गाछी आ तब लगे छै मोर मोर के पानि अरे देने पर छियै। सुखी ना जे पानि पड़ै छलै कहलियै चल एक राति टाल पर तू केना केना आइ कऽ देखबै 500 लगतऽ 1200 में हम रहबो हाँ। आ हमरो और के ई है लाज नहीं फ्री भेलो में, शरम नहीं फ्री है तो ये ये इतनी गाछ के जे ई दशा के लिए बाप के संपत्ति नीक तू से सब हंसैत ले कहियो हंसैत ले चल ए, घर भरि ससुर लिअ। कहिते छौ तू बेसी मुँह नहि चपर हाँ। चपर कथी तवा सब कहतै? कहि दै छी ससुर से कथी बेसी कहतै? कहबो हाँ एते के मुँह छुटल रहतै जनी जात के हमरो के घर में नहि छै बेटी पुतोह चल तो अपना घर में जो हम्म और कुछ धार ना यहाँ दू दिन तो चितलारी कलकत्ता नहि आयल छियौ यार चितलारी कलकत्ता गेल रही दादा हमर बहुरिया हमे दुनू परानी बकरिये चरबै छियै भरि भरि दिन जो तऽ ने चला ने। अरे सुन ना ओते औकात छौ ने तऽ जन अपने गाछी रोपी अपने पत्ता तोड़ तोड़ दिया औकात के बात औकात के बात नहि कर औकात के बात नहि कर दू कट्ठा जमीन अखनी हमरो रहते ने भगवान देना दुई तो तोरा से कट्ठा। बेसी फुलबाड़ लगा के रख देना जो रे ने ए आ तो मा सुध रहतो तब की तोड़ के एतनी एतनी है कोमल गाछी का कतऽ से हेतो दू कट्ठा हेतो कतऽ से हाँ अनका संपत्ति के तऽ संपत्ति नहि कहबी रे हाँ। तऽ हेतो कतऽ से दू कट्ठा हम से अरे पूछै कोन छी। चा काल चढ़ले हमरा साला कपार पर हम आबि के तोहर पता तोड़ 10 गोरे के जमा करबा टोटल गाछ तू ही तोड़ के लए गेलही हमर हाँ बुझली बड़ा बोधा बहुत पता अखनी रे रामचंद्रा के बेटा बोधा बहुत पता लगा अखनी जाइ छले हेरो तऽ हम तऽ सीन पर बहुत तोड़े न पकड़लियो हाँ। कहबै ककरा हमरा तोरा बेटा के देखियौ बड़ा तऽ हमरा हमरा घर अगवार पछवार में तय किया के खेलहा डांट टोटा हेतौ तब न तू कहबी अब जरे आलो अब भाभी की सिखा करबै हम की तऽ करबो हम घरे घर अंगना अंगना तोरा बेटा मार खेबै कर- हे हर आदमी छियै हँ ए तऽ गैरो ओते पढ़ली हां बाप दादा के उड़ा देलही हां पतो नहीं देबही पता तोरा देबा मुंह में ठुस देबो हम यहाँ पता तोरा पता देबो कह देबे आइ बाप दिन रे से बाप रे बाप माथा पर तऽ मानलियो काका तोरा पुतोह हम मानैया है तू तो के दुनिया में मान न ले मान मान ले हां से कह यार दे जब पढ़िए देली तऽ बात एकटा कहिए दै छियौ पता लए के जेबू पता हाँ। तू ले के जेबी ले छुबी लए के जेबो तऽ जेबो छुबी तऽ